देख लियौ, आइ हमहूँ एक परसेंटेके लऽ के आयल छियै। देख रहल छियै, एहिमे लिखल है दवाइके की केना है और बादमे कहै छथिन कि एहिमे दवाइके नामे नहि लिखल छै। अभी सदर अस्पतालके हाल अहाँ देख सकै छी। कतेक देर से छी अहाँ? हम तऽ हियाँ 1-1.5 घंटासँ छी। बेरियामे सेहो आयल रही तब देखलहुँ भीड़ भाड़ बढ़ रहै। अखनो देख रहल छी और हमरा बात नहि भेल और नहि ही हमरा काम भेल तऽ, लेकिन अखन फेर हम एलहुँ। अखन 5-6 बजि रहल है और 6 बजेके समयमे देख रहल छी अखनो नहि भऽ रहल है। तऽ की कहबै, सदर अस्पतालके हालके लऽ कऽ की कहबै? एहि जगहके गोल्ड मेडलिस्ट तऽ भेट नहि सकैए। कहीं ने कहीं लोक सबके काम से लऽ कऽ खेलवाड़ भऽ रहल है। एतऽ देख सकै छी ने, ई मधुबनी के सदर अस्पताल के हाल है। एकटा स्टाफ मिल के पूरा संभालि रहल छथिन। हाँ, देखियौ ने, एकटा ओ उज्जर उज्जर शर्ट में छथिन, ओ मिल कऽ असगरे बैठ रहल छथि, लेकिन एतऽ केओ नर्स अहाँके नहि भेटत। आ दिन के समय में तऽ एबै ने तऽ एहिमे भरल भरल नर्स रहत, लेकिन अखन पूरा खाली अइ और असगरे ई बेचारा अगर दवाइ बाँटि रहल है, पुर्जा देख रहल है। सिस्टमो पर अकेले काम करै छथिन। असगरे काम करै छथिन। आ देखियौ, कंप्यूटरो पर लिखै छथिन आ बादमे उठि कऽ दवाइयो दै छथिन। तऽ कहीं ने कहीं ई एहन जे लचर व्यवस्था है सदर अस्पतालके, तऽ की कहल जा सकैए? मधुबनीके सदर अस्पतालके ई हाल है और ई हमसब अखन जतऽ छी, ई मधुबनीके हम सदर अस्पतालके ओपीडी कहै छै और बुझि सकै छियै, सदर अस्पताल मधुबनी जिलाके जिला मॉडर्न अस्पताल बनल है, लेकिन एहि अस्पतालके और ओपीडी विभागके ई हाल है। सुविधा के नाम पर पूरा खिलवाड़ कयल जाइ छै। पूरा खिलवाड़ कयल जाइ छै। एतऽ उचित देखै छियै, ई लोके नहि छै। सरकार बहाली पर बहाली करै छथिन। अहाँ लगभग आधा एक घंटा से ई पर्ची लऽ के छलियै? हम पर्ची लऽ कऽ ठाढ़ छी। एहिमे देख कऽ बताबै छथि, एहिमे दवाइये के नाम नहि लिखल है। अब हम की करियै? ई तऽ तुरंते देख के बता दैता एक घंटा पहिले अहाँके। एक घंटा पहिले। टाइमो बर्बाद भेल। टाइम बर्बाद भेल, हमर समय बर्बाद भेल। हम खबर बनाबऽ जाइ छलहुँ, आइ हम एतऽ बैसल छी। चलू, धन्यवाद। अपन परिचय दऽ देबै। हमर नाम रवि कौशल। की समस्या के पौन घंटा से हमहूँ छी। की समस्या देखऽ के मिलल? दवाई के पुर्जा देलियनि हँ, ओहिमे लाइन में लागि कऽ आधा पौन घंटा से रुकल छी। तऽ अभी तक अकेले कऽ रहल छथिन, ओहि पर की? अकेले ओ पूरा सिस्टम पर बैसल छथिन 4 बजे से। सिस्टमो पर अपने काम पर, दवाइयो अपने से दै छथिन? जी। एहि पर स्वास्थ्य के लऽ कऽ की कहऽ चाहबै, अस्पताल के लऽ कऽ? ई सबसे हानिकारक छै ने सदर हॉस्पिटल मधुबनी के। पूरा जिला के एतेक जिला बड़का लेवल अस्पताल पर स्तर पर छै आ गरीब आदमी एतऽ अबै छै अपन ट्रीटमेंट करबै लेल आ हुनका एहि ढंग के समय पर दवाई नहि मिल पाबै छै। जी, ऊपर से जे छै से भारी दवाई लिखै छथिन। अपन परिचय दऽ देबै। अखिलेश कुमार गुप्ता। कतऽ से आयल छी अहाँ? भी बेलाही। धन्यवाद।